कर्जा दए देने रहबै कि तखनी दिए लियो। अरे कर्जा दए देने रहबै कि तखनी दिए लियो। कर्जा वाला देखते कुछ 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 बाज अलग। सब संगार सेट हो गेल छै। एकटा कहै छै आनि दै लए, से नहि आनै छै। कामे लए मरै छै। तेना हमर बुढ़बा आ तेना हमर घरवला भए गेल। की करबै, ओते सिंगार तिंगार छलै सगरी। देखै छी चूड़ी नेने छै नीक नीक। ओएह चूड़ीके माँ पठा देलकै, वएह चूड़ी छै। तेकरा एकटा चूड़ी रा कीन कऽ देतौ निका निका। कामे सँ ने काम, खाली काम लए मरै छै आओर कुछो मोर थोड़ी। कुछो लए मरतै सब। कोना छियै? बाप रे, एको रत्ती जखनी फ्री होइ छै तखनी बैठ जाइ छै सिंगार मे ने। की करबै, तू शरीर करऽ रहबै। नहि तऽ एकटा गप कहू तऽ, यहाँ जे एते सिंगार करै छियै आइ काल्हि खेती गृहस्थी के समय, काल्हि खुमा अखन सुतल रहियै सिंगार बुढ़वा। हमरा सिंगार में कुछो नहि छै हमरा। आइ रे कानून सिंगार अहाँके आनि देलक से सिंगार नहि आनि देलियै। यहाँ के तऽ कहै छै कि कुछो रहलै आ नहि रहलै, सिंगार खेत रोपि लिअ ने कऽ के सिंगार करैत रह। बुढ़वा के नजर पर हम चढ़ि गेल छियै दुनू गोरा। कखनो आबै छै उराठऽ लगै छै, नहि देखै छियै? हँ, समय केहन छै, देश गुना भेष पकड़ऽ पड़ै छै, जाड़ गुना कमर ओढ़ऽ पड़ै छै। आइ काल्हि लोग अखाढ़ महीना मरल मायके झाँपि दै छै, जाइ छै खेत करै लए। आँय, अखनी जाकऽ बियाह करितियै, जलखै तलखै बना कऽ खियेलियै सबके, बुढ़वा आरके खेलकै। ओ छोड़ो रहै छै से कतऽ रहै छै, नहि रहै छै ता नहि रहै छै। इहो छोड़ा आवारा भए गेलै। अपना आरके दुनू प्राणी जेठ छियै। भैया गो। कतऽ गेल रहै रे? ए तोरो के केना करबी खेत, एहि घरे में रहबी, खेतो के देखबी। बियाह गुन दूर करे मारे छियै रे। गायर से तोरो के तोरो के नहीं जिया देबी हमरा। हमरा तते गायर पड़ल को न। अरे गाम हम तऽ समाज सुना में लेलियै तोरा। गाम समाज में और न लोग छै भाय भैयारी रे। ए भौजी बनल को खानो तोनो कुछो बनलो छौ, बुढ़वा तऽ सुजे फायल छौ। खाना बना के राखल छै, अखन काने छै। ए। तोरा हरे छुट्टी है जो बुलैत हम बुलैत अखनी कोदर पारे ले गेल रही अखनी। टोल बान्हैत बान्हैत आ तोरा भैया कहलियै फुर्सत कपड़ा नहि तपड़ा छौ। लगा देबै कनि, मुरही कहलियै लापतियै कनि ओतऽ से चौक पर बुढ़वा। जौन छलै कहलियै जेबै तरकारी फरकारी लए कऽ, बाजार से एलियै अखनी भरख, ताबे कहलियै जलखै तलखै, कहलकै बनि गेल छै। खेलकै बाबू आ ओ जनरेटर बुआ खेलकै। तते गायर खाए कऽ तू सौंसे टोल बेल परसा ने फुरैत रहै छी रे। तोर के कोनो चीज से मतलब नहि छौ ने रे। हमरे उनटल बहु कए देबो ने तऽ तू तऽ बड़ बहु से बेसी तोही रहबी घर मे। भेले भेले हमरे उनटल होइए। एक तऽ बुढ़वा लखनी एक से गायर सुनलियै खेत में, आ तब घर एलियो तऽ भौजी नहि देखबै बौआ, खमनी हमरा के मोड़ पे काम करल गेल बुझलियै ने, अहाँके कहली कि फूक काटल। भौजी केकर एहन बहु हेतै? अहाँके तऽ हम कखनो खेत में देखबे नहि करै छी। नहि देखी, एहन के हाथ कटल तब जाइ छै हम अथी करे। ए, खेत रोपल ठोठिया के लए गेलियै, खेत रोपेलियै है। तोर के रहै छौ कतऽ था? भाई भैया हो जाओ। दू दू दिना तीन तीन दिना रहै छी ओना, कतऽ रहै छी नहि रहै छी थाहे ने तोहर पाबै छी। तो मौगी के पाट में रहै छी। मौगी के बाहर तब बुढ़वा जे गायर पर साँझ भोर ते कोनो बेजा नहि पड़ै छौ तोरा गायर। कते सुंदर रे बौ रे हमर रे, एना रे हमर बौ रे। तू तऽ खतम कए के राखि देली। खटैत खटैत लव धप बहुरिया खेत रोपल जाइ छै, विचार छौ एको रती? अखनी हम खेत में से तू नहि एलियै छी 5 बजे बियाह थारे वाला रे, कदर पारे वाला नहि छी रे। हाँ तऽ हम कथी करै लए गेल छलियै अखनी? अखनी गेल रहे तू कतऽ टोल बुलै ला? खेत। खेत से हम आबिते छी अखनी, बाजार से एलियै, खेत गेलियै, दौड़ देने घर गेलियै। तोरे धरा के बुढ़वा तोरा कहै छै 4 घंटा से नहि आयल छै एतऽ, की करै छै नहि करै छै, हम धुन तोरा घर आबै छौ हमरो लाट में। अखनी हमरो तू गरिया आबै छौ। तोर के तऽ भए भैयारी बेकार भए गेलै, से नीक तऽ असगरे रहितियै हम। नहि भए गेलै तोरो के दुनू गोरा के, भौजियो के तोरो सएह मन छौ, घरे में बैठिया घरे में रहिया। जो ना इतना कथी भेल सुनै छी, जो ना जेल भी मुरही तुरही लए कऽ आम ताम लए कऽ खा ले, जो खेत जो। आ तू घरे में रहबी? भौजी कल को झाप से ना ना तोरे बाजार से एलियै, कुछ ठंडेबै कनि कला रहबै तब ने कतौ जेबै रे। भौजी के कल को तुरंत आबै ल जलखै नाश्ता ये लए कऽ। हमरा जा चल नहि आबै छियै। अरे हमरा जा खर खर खटोरी बनि गेलियै। बुढ़वा घर पर रहिया, चलू भौजी। बनि गेल छै, जान अहाँ करब। खेतो रोपऽ पड़तै, खेतो बुढ़वा के कतरा तऽ भए ओहिना गेल छै। बुढ़वा के तऽ ओहिना आइत रहियो बुझलियै ने, हम नहि जायब काम करै लए, जाउ। बाप रे, हमरा दिमाग के उड़ी बीड़ी लगा के तोर के दुनू बापू छोड़ देबी। काम का काज का दुश्मन अनाज के तोर के खाली पेट में छी कि लोट में छी। आबै छी कहलक बुझवा के तऽ ठीक भेल खड़ा तोर पर नहि आबै तू छी। तऽ भैया खाली हमरे कहै छ, तू खाली हमरे कहै छ, तू जे कहै छ से हमरे खाली कहै छ, लेकिन एको दा गोरहा जोका तू छ घर में, एको दा जाइ छ खेत में कदर रोटा के पारि देबै बुढ़वा छै ओते हरान है। ए रौ, तोरा एते जतन रहै छौ तऽ तू गाजा पिए लखनी गठोला घर से बहरेती। गजा पिए छलियै? हाँ गजा पिए दुनिया छलियै। कुकुर उठै छलै कहै छला गेलै गेलै गठोला में कते गया पी वएह जनरेटरे गेल छलै ओहिठिनी के गेल जनरेटरे ए हमरा गठोला में के जेतै कथी छै तब साँझ भोर हमरा बुढ़वा गाड़ि पर छै काम नहि करै छै तऽ नहि गाड़ि पड़ै छै हमरा पड़ै छै गाड़ि पड़ै छै जो ने हम कहिते छै जो जलखै खा लिअ जो आबै छी हम जलखैयो तैयारी भेल छ देखै छै भौजी घर अपने से लए लगबै छ छोड़ में देता आबरे अपने से कर लेबै अपने से लए कऽ कोनो मुरही छौ आम छौ रे आ एना किछो नहि करना छ एना की छै रे एना अखनी बाजार से तरकारी और लए के लिया बनेतै एगो तोरी एकरा तेल चढ़ल ने सब्जी लागतै ने कुछो लागतै खाली एतऽ कहतै भौजी खा कते ले सुंदर रे कते सुंदर रे आ कदीमा नहि छै घरमे कतऽ से एतै कदीमा आ ओ की छै कदीमा घर पकलका कदीमा नहि खाइ छियै हम तऽ पकलके के ताबा ऋण देतै तऽ हेतै ने उठि नाश्तामे ताबा यहाँ राखबै से हमरा मुँह नहि छै से आ जे हरान जे होइ छै खेतमे केना करतै से हाँ, कहू बड़ तऽ हरान छै हमरा घरवला कोनो काम करै छै से अहाँ घर वाला परेशान लग जाओ अहाँ घर वाला अहाँ पर लगतै बस आ बुढ़वा या हमरो के की करबै तऽ घरमे चौड़ी मरबै बात या चिकना आबै छी बात या चिकना आबै छी रे जे काम हम नहि जेबै से काम हेतऽ ए काम बड़ काम कर छ तू तू तऽ तते काम कर छ तऽ बड़ काम जे कर छ। काम हम नहि जेबै से काम हेतौ रे कहियो ने मुंह लगा के बजत रहिए भैया हम आइ हमरा काम करैत करैत 4 दिन से हम खेत में बता के सब कोई रोपि लेलकै खेत के या ये तब सब अरे भए गेल काल्हि हम गेले रे खेत रोपै देखिए हम लोग दुनू प्राणी के लिए काल्हि काल्हि खिना कोन काम रह बाजार कोन प्राणी के जगह ले कह तऽ पहिले भौजी या तोहे कोन कोन काम रह अरे तो भोर के टाइम में गेल रहिए बाजार रे नहीं कोन काम रहे खेत में तो जाकर यहाँ खेत में काम रहती है अरे जो तू तू घर से निकल तू बड़ा आंख देखबै छी निकल ट्रैक्टर वाला ये ट्रैक्टर वाला जो जो ना ट्रैक्टर वाला कहाँ के बता ना जाइ छै बुढ़वा के कहबा दो बुढ़वा के पठा दे दो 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 से जाइ छै बुढ़वा के पठा दे लबर कहबै एकदम भए के घर में भौजी गोठला ली या रिबिन दिया रिबिन दे लगबा जा भैया ओकरा पंद्रह वाला बैठल हमरा के लाइव के दै छी रे कहलिए तुम तले हमरा मारल सामान नहीं छै हमर बो के तोही जोड़ के लाइव के दै छी ना हां ओकरा हमरा कुछो तो ब्याह छै ये छोड़िए घर में बोरिया करिया ना तब पता चल रुको आबा दम बुढ़वा का बुढ़िया का बात जो न रे तामस नहीं साँझ के हमरा रिस चढ़ि गेलै आब हमरो या भैया आब साँझ के हम बुढ़वा बुढ़िया के कहना बिना नहीं छोड़बै जो न तोरा घर में एकदम सब एकदम सब बैठल पड़ल रहबै खेत में जो एकदम न सब मरतै। लबर लबर क्या करै छी लबर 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 क्या करै बाप रे छोड़ा तऽ गाजा पी के बता भए गेल छै होश में नहीं आँखि छोड़ा के कते लाल रहै जनरेटर के गौ बाप केना के छोड़ा के बियाह दुराक मन करबा केना के बोह रहतै एकरा तर में एको रति न रह देखै छी केना फिर फिर के बजैया ई गाजा पियै छै तऽ चिन्हबे ने करै छै के भाय छियै के भौजाइ छियै के बाप छियै के माय छियै ई छोड़ा तऽ छेदे उड़दम मरतै अहाँ खब के देखू बुझलियै हम की देखब ई गाजा पियैत पियैत भरि तऽ हमरा विचार से सुइया तुइया लगबै छै ई छोड़ा अहाँ निशा रसिया तऽ लगेबे करै ठोर कते सुखल रहै सात टा कोली पड़ै छलै ठोर पर यहाँ एते काल से नहि करू बुढ़वा मौनी में हल्ला करत बुझलियै चलू छोड़ि दियौ जाउ वहाँ खाना ताना बनाउ गे हमरा तऽ हमरा तऽ सुधर काम पर तऽ हम मरि जेबै आब कहतै के यहाँ छियै आ कि एना हमही छियै जे एहि एहि अङ्गनामे छै दोसर तेसर तकरा मरि जेबै आब कहबै हम लगै छै तहिना काम केना से नहि मरै छै भरि तार खाउ नाद भरि के खाउ आ फूल एकदम काम करू आइ काल्हि एकटा सिंगार कमो रहतै चलतै आइ काल्हि अखाड़ छियै ने खेती बाड़ीके समय छै ने एकटा टिकलीके 3 दे साटै छी हँ हँ आब भए छोड़ि दियौ जाउ जाउ एक सिनूर नहि छै नहि आनि देलै कोइ नहि सिनूर नहि छै तऽ हे ई नहि छै ओ नहि छै बापके एको रत्ती मतलब नहि छै पैसाके एना ओना एक रत्ती कए दै छै तऽ बुढ़वा बता भए जाइ छै रौ काल्हि खुमा 10 धाने लए कऽ चलि जाइ छी हम फेर लाबि देब अहाँके की सब नहि जाउ खाना बनाउ जाइ छी जते ओहो छोड़ा जते कोदारि पारे लाइक ओकर देखलियै केना ने केना गजा कहिया ने पियला तब नहि हेतौ ना डर की गाजा शौकसँ हम कहै छियै पियै लए हम तऽ बुझै छियै हमरा डरसँ कहै छै नहि लेकिन गठोलामे अखनी वएह रहै गाजा पियै बाप रे अन्हार गुज केने रहै गठोलाके रे चूड़ी नहि छै नीक खेत रोपि लिअ जे जे कहबै से से लाबि बुझलियै जाउ यहाँ जलखै पर ध्यान दियौ जलखै पर ध्यान दियौ जाउ तब हम ठंडाइ छियै हम बाजार चलि जेबै थाकि गेलियै तते थाल छै ने रोडमे जे गाड़ी नहि ससरैत रहै छै कते हम खाइ छी रहै छियै तऽ हम असगरे काम करब हम नहि करब के करत बुढ़वा भेने छूटे रहै छै खेतमे बता काम कोनो नहि करै छै 3 टाइम चाय पियै छै धोतीमे लील मारि कऽ पीन लै छै कहै छै हम बड़का नवाब छी आ तऽ हमरा जे बीतै छै से हमरे बीतै छै असगर हम काम करैत करैत मरबै कि जीबै छोड़ाके गजे पी कऽ बता आ बाप ओना से आबिएमे बता आ बुढ़िया कोनो काम करबे नहि करै छै। एक रति करै नहि छै, कहै छै अरे हमही काम करबो, आबो करिते रहबो। कते हम समझेबै? जा कऽ एकरा जे मन हेतै से कर।